हेलो हाय सलाम नमस्ते साथी सब और केना छी नीके हेबै से आशा रखने छी। साथी सब आइ बहुत इंपोर्टेंट टॉपिक पर बात करऽ जा रहल छी। बहुते साथी सब विदेश में छै लेकिन ओ जानऽ चाहैत रहै छै कि ओकर वाइफ ओकर गर्लफ्रेंड अभी कोन ठाउँ में छै, पता लगबऽ चाहैत रहै छै। जब फोन करके पूछै छियै तऽ अहाँके गलत लोकेशन सब बतबैत रहै छै, रहै छै कतौ लेकिन अहाँके जानकारी दैत रहै छै कतौ के। एहन अवस्था में अहाँ सही तरीका से केना के पता लगेबै, एग्जैक्ट लोकेशन ओकर केना के चेक करबै कि अभी ओ कतऽ छै। साथी सब आसानी से अहाँ जानि सकै छी कि अहाँके गर्लफ्रेंड अभी कोन ठाउँ में छै, अहाँके वाइफ अहाँके घरवाली अभी कोन ठाउँ में छै, आसानी से पता लगा सकै छी। तऽ ओ केना के पता लगेबै, साथी सब वीडियो शुरू करे से पहले जे साथी सब हमरा चैनल पर नया छी चैनल के सब्सक्राइब कर लेब और बेल आइकन के प्रेस कर देबै ताकि दोसर वीडियो भी जब अपलोड करबै तऽ अहाँके नोटिफिकेशन चलि जाए। साथी सब यदि अहाँ चाहे छी कि अपना गर्लफ्रेंड के एग्जैक्ट लोकेशन विदेशे से पता लगाबी तो साथ से वीडियो अंत तक देख देबै तब अहाँके कुछ समझ में अतै। यदि वीडियो के स्किप कर देबै तो कुछ समझ में नहीं अतै, ताहि के कारण से साथ से वीडियो के अंत तक देखब और आसानी से अहाँ सीख जेबै कोन तरीका से अपना गर्लफ्रेंड के अपना वाइफ के करेक्ट लोकेशन पता लगेबै। तो बिना देरी के लिए वीडियो के शुरू कर रहल छी। साथी सब विदेशे से केना के पता लगेबै कि अहाँके घरवाली वाइफ गर्लफ्रेंड कतऽ छै। पता लगाबे के लागी सबसे पहले अहाँके व्हाट्सएप पर क्लिक करे पड़तै। व्हाट्सएप पर आके अपना वाइफ के गर्लफ्रेंड के मैसेज बॉक्स पर जबै। मैसेज बॉक्स पर आके साथी सब ये देख रहल छै फाइल के एगो ऑप्शन छै, एहि फाइल के ऑप्शन पर एना के टच करबै। ओहि के बाद ये बहुते ऑप्शन चलि आयल छै, कोनो पर नहि जायके छै। लोकेशन के ऑप्शन एगो देख रहल छै, एहि लोकेशन के ऑप्शन पर क्लिक करबै। साथी सब लोकेशन खोजि के चलि आयल छै, अहाँ कोन जगह में छियै ताहि के लोकेशन बता रहल छै। तऽ साथी सब ये देख रहल छी बहुते नीचा में ऑप्शन चलि आयल छै, कोनो पर नहि जायके छै। शेयर लाइव लोकेशन के एगो ऑप्शन देख रहल छियै, शेयर लाइव लोकेशन के ऑप्शन पर एना के क्लिक करबै। ओहि के बाद साथी सब शेयर लाइव लोकेशन ये चलि आयल छै और नीचा में देखी 15 मिनट 1 घंटा 8 घंटा कते देर के लोकेशन अहाँ जानऽ चाहै छी कि एते घंटा में उ कतऽ छै, एते घंटा से लऽ के एते घंटा तक कतऽ छै, उ जानऽ के लागी अहाँके 15 मिनट तक उ कोन काम कोन ठाउँ में छै 15 मिनट से, तऽ 15 मिनट पर क्लिक करबै। शेयर लाइव लोकेशन के ऑप्शन चलि आयल छै, 15 मिनट 1 घंटा 8 घंटा एहि तीनू में से कते देर अहाँ चाहै छी कि हम जानी कोन जगह छै, एते देर से कतऽ छै, से जानऽ के लागी अहाँके ये नंबर सेलेक्ट करि लेबै। तऽ हम 15 मिनट सेलेक्ट करै छियै, 15 मिनट तक कथी कतऽ छै ओ चेक करैके लागी हम 15 मिनट पर सेलेक्ट करि देली। ताहिके बाद ये देखियौ साथी सब इंटर के एगो तीर के निशान छै, ओहि तीर के निशान पर एना के क्लिक करि देबै। अखन अहाँ जाहि जगह पर छियै ओहि जगह के लोकेशन अइए सेंड भऽ गेलै, सेंड भऽ गेलै और एहि लोकेशन पर जब अहाँके साथी एना के क्लिक करतै और ऊपरी 3 डॉट पर क्लिक करतै, सैटेलाइट व्यू पर तब क्लिक करतै, तब अहाँके कोन बिल्डिंग में छै, कोन रोड पर छै, कोन घर में छै, पूरे एना के जानकारी लऽ सकैए, पूरे लाइव लोकेशन देख सकैए। तऽ साथी सब एहि तऽ जते जूम करबै तते अहाँके क्लियर देखतै, घर सहित एहिमे देखा दै छै, बिल्डिंग भी सहित देखा दै छै, अहाँके कोन रोड छै से सब चीज देखा दै छै, क्लियर टू क्लियर देखबै छै। साथी सब देखियौ हम अभी कोन जगहमे छियै, हमर ये फोटो चलि आयल छै। तऽ साथी सब जते जूम करबै तते अहाँके क्लियर क्लियर सब चीज देखेते जेतै, कोन घरमे छै, कोन बिल्डिंगमे छै, कोन रोड पर छै, पूरे चीज हिस्टोरी पूरे डिटेल्स ये बता दै छै। तऽ साथी सब एना कऽ के अहाँ चेक करि सकै छी कि अहाँके घरवाली कतऽ छै, अहाँके गर्लफ्रेंड कतऽ छै, एहि माध्यम से आसानी से जानि सकै छी। तऽ साथी सब जब अहाँ विदेशमे रहबै और अहाँ जानऽ चाहबै कि अहाँके घरवाली कतऽ छै, अहाँके गर्लफ्रेंड कतऽ छै, तऽ ओकरा कहबै कि व्हाट्सएपमे तो अपन लोकेशन शेयर हमरा लग कर। लोकेशन जब भी अहाँके शेयर करतै, जाहि तरीका से हमे बतैली ओहि तरीका से ओ अपन लोकेशन अहाँके पठा देतै, तऽ अहाँ क्लियर रूप से जानि जेबै कि अभी ओ कतऽ छै। साथी सब वीडियो अच्छा लागल होय तऽ एगो लाइक एगो शेयर अवश्य कर देबै और चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कर लेब ताकि और भी इम्पोर्टेंट वीडियो सब अहाँ सबके देखऽ के मिलतै।